अचानक गाम में। Hello guys, welcome to my new blog. आइ के ब्लॉग छै एगो कछुआ पर। ओ कछुआ अचानक हमरा सबके रातिमे मिललै। तऽ ओहि कछुआके हमसब सोचलियै, हम हमर भैया सोचलियै कि एकरा मारी पीटी नहि या कतहु फेंकी उकी नहि, बरु एकरा गंगा सागरमे बढ़िआँ ओकर फ्रीडम लाइफ मिल जाय। तऽ हम उहे विचार केलियै आओर अखनी चलू हमरा साथ अहाँ सब गंगा सागरमे हमरा साथ जे कछुआ छै एतेटा छै ओकरा गंगा सागरमे रिलीज करल जाइ छै। तऽ अपने सब ब्लॉगमे जुड़ल रहू। तऽ गाइज चलू अपने सबके देखा दै छी कछुआ। कहाँ है कछुआ? एहिमे है कछुआ। कहू ओकरा भरि राति ने बहुते कष्ट भेलै। केना केना कऽ एकरा हम चाहलियै कि भरि राति हे भगवान हमरा लग जीवित रहै ताकि एकर फ्रीडम लाइफ हम दिअ सकी। आइ तऽ ओ सम्भव है, अभी तक ई जीवित है। तऽ एकरा हम फटाफट लऽ चलै छी, नहि तऽ एकरा भूख आओर लागल होतै। गंगा सागर लऽ जेतै तऽ कमसँ कम कुछ कुछ खेबो करतै। तऽ गाइस रेडी भऽ गेली, मोटरसाइकिल लऽ लेली आओर हम हमर दोस्त डोल लऽ लेली। आइ डोले लऽ कऽ जाइ छी। दोस्त डोल चलू, दोस्त बैठू ने जल्दी जल्दी। मरे खातिर पनिया लाई दे जान के। आय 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 आय, कट कट लेभी तू एकरा न एक दै छी। ई जब मरि जेतै एकरा गंगा सागर में धर। तोर स्कूल ने गंगा सागर ल, ओहि गंगा सागर में धरती, बड़का गंगा सागर ने ती बड़का टनिक भऽ जेतै। अपना हल्ला करबही कभी रूपचंद के कछुआ कहाँ है तऽ गंगा सागर ने से निकलतौ की। तब देखा जाब अपना की मनुआ। काल्हि काल्हि हो जाब अपना देखो एकरा बोला के लाब। ताले जाइ छी धोय आब। आइ ला बाय बाय, चलू। ई देखू टीकू बेटा, पोज दे त पप्पी वाला, पप्पी वाला, पप्पी वाला। गाइस केनाहितो के एकरा धिया पुता से हम ई कछुआ के जान बचा लेलिए। आब जाइ छी एकरा फ्रीडम करे के लागी गंगा सागर। तऽ हम ये भैया राति में कटले भैया एकरा कछुआ भेटे है, बहुत भाग्यशाली रहे, तो बहुते भाग्यशाली छै। और हम ओहिसे बेसी भाग्यशाली छी कि अगर हम पुनः जिंदगी दै छियै फ्रीडम वाला और मस्ती करते खाली हमरा आरके साथ रहू, आस रहते। अहाँ सबसँ छोटका रिक्वेस्ट है हमर कि अपने सबके कतहु यदि फैला पड़े कतहु बढ़िआँ ठाममे जाकऽ छोड़ि देबै। सबसँ इएह निवेदन करै छी। एने आइ हम करै छियै तेने अहूँ सब कछुआके होइ या कोनो बहुत एहन जनावर सब तकरा देखब तऽ ओकर अपन जिनगी जियऽके दिशा देखा देबै। सब कोइसँ इएह निवेदन करै छी। Love you all. Guys finally hotel चलि आयल मानकी और आब हमसब चलि एलियै गंगा सागर रिलीज करऽके। आब जाइ छी फटाफट एकरा अच्छा से रिलीज करबै सब। गाइस फाइनली पुग गया हम सब गंगा सागर। ओह कतऽ है दोस्त यो? बढ़िया जगह है, सुरक्षित है कि ना? गाइस ई सुरक्षित है। आब एकरा लऽ जाय पड़तै पानी पी। भैया कोन साइड छोड़ब? हाँ एहि साइड, ओहि घाटल, ओहि घाटल। चलो घाटल। गाइस आब ओकरा घाटल छोड़ऽ पड़तै। कोन ओहि घाटल? चल ने घाटल छोड़ि दै छियै। है जे अथी है कछुआ। हाँ हाँ बहुत बड़ा है। देख देखबै, देखा दियौ अंकल के। एकरा लिए एहि जे छोड़े लिए कि एकर जीवन बढ़िया रहतै एहिमे आबि कऽ। हाँ एकदम एकदम एकदम। देखियौ सबके गाइस, सबके इहे विचार है कि गंगा सागरमे धऽ देल जाय एकरा। कैलाकि सबके अपन अपन जिंदगी है। जेने हमर जिंदगी आय तेने आइ ओकर जिंदगी है। ताहि दुआरे ओकरा जिंदगीके साथ हम खेलवाड़ नहि करि सकै छियै आ ओकरा फ्रीडम लाइफ दिअ सकै छी हम। ताहि दुआरे लऽ कऽ एलियै आओर एकर ओ रिलीजिंग टाइम चलि एलै। तऽ अपने सब जुड़ल रहू। ठीक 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 ठीक। भैया कहाँ है? भैया तो अपने हाथसँ रिलीज करल कैलाकि तू तोरा छलै भेटल, हमरा भैयाके भेटल छलै आओर हमर भैया अपना हाथसँ रिलीज करतै। वाह देखो देखियो कते नीक है। तऽ भैया एकरा मारि पीट के कोनो फायदा होइतै? नहि होइतै। रुक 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 भैया, भैया रुक। गाइस देख ली, ओ चला गया। Bye bye, I wishing your long life. डरा गेल छल? एना एना करै छलै ने। हाँ, जखन तऽ देखलकै गंगा सागरके ओकर मन तिरपिट भऽ गेलै आओर ओ बहुत खुशमे होतै अखनी। हम ई चीज अपने आपमे गेस करि सकै छी। हर हर गंगे हर हर गंगे, सुख शांति दिह, हर हर गंगे हर हर गंगे। तऽ guys love you all, have a nice day. सबके दिन आइ शुभमे रहै। आओर हम एते ब्लॉगके इन करै छी। तऽ लव you all, हस्त, बाय बाय, टेक केयर।